जल्दीसँ खा लै छी। आ बाप रे बाप, काम काज करैत करैत फुर्सत नहि यऽ, भूखसँ तऽ हमर जान निकलैए। एते नीक बनल है खाना, अभी फुर्सत रहती ने तऽ 10 बेर खैतियै। पता हमर बुढ़िया कतऽ गेलै? बुढ़िया तऽ किचबिच किचबिच करते रहै खाय घड़ीमे। कोइ बात नहि, अभी पहिले खा लै छियै आरामसँ बैठ कऽ, ओकर बाद सुनैत रहबै बुढ़ियाके गप। कनिया, कनिया, आइ हमरा खाना दौथ। अरे आनो दिन तऽ देबे केलिए हैं, आइ तऽ पुतोह हमरा मारबो केलक आ खाइयो लए नहि देलक। आइ हम जे छै से कखनो नहि खेलहुँ, आइ बड्ड भूख लागल यऽ। अहाँके बड्ड भूख लागैए? खाय लए नहि बनायल अहाँके पुतोह? अरे बनायत कि हमरा दैये खाय ले, से दैते तऽ हम घरे घरे खेने फिरतहुँ। आ हमरा देबो नहि केलक आ मारबो केलक, ने देबो ने ककरोसँ मांगै ले जो कहो तऽ ई उचित छियै? एना कहलक यऽ अहाँके पुतोह? हँ, अहिना ने कहैया, सब दिन कहैया। कहियो देलक एना के दैया, थारी केना गुड़का दै छै। आँय, कोइ बात एतेक नहि। भात दै छै, एतेक तरकारी तऽ देबो नहि करै छै, आ तरुआ सब एकर सबके तऽ अथियो नामो नहि रहै छै। अच्छा कोइ नहि बाबूजी, रुकू, हम दै छी कनि हाथ धोइ कऽ। नहि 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 कनि ई खाइ छथिन खाओत, हम कोनो अछोप छी थोड़े, हम अपने से जाके लऽ लेब। नहि, सब दिन अहाँके दै रहियै ने, वही खातिर हम सोचै। नहि तऽ अरे इहो घर तऽ हमरे छियै, तऽ हम अपने जाके लऽ लेबै तऽ की हेतै? अच्छा ठीक छै। अच्छा। जाउ। कनि हम कमे लेबै। नहि नहि, कोइ बात नहि, जितना लेबै जाउ लए लियौ, जाउ। ठीक छै, ठीक छै। बाप ठीक रे, छै। भातो जय तऽ शायद भगवान, कमे जय छै। भगवान, जय भगवान। एहिमे खाइ छी आरामसँ आब बैठ कऽ। देखियौ केहन पुतोहु छै, बेचाराके डेली डेली गज्जन करै छै। हे भगवान, एहन पुतोहु ककरो नहि दियौ। हमर बुढ़िया तऽ किचिर किचिर करै छै, हम बुढ़ियाके कहियो एना करै छियै? टाइम टाइमसँ डरसँ खाइ लए दै छियै। बैठू एहिठिना, बैठू एहिठिना। हँ कनिया, एतै खायब, नहि तऽ मुंगरीके मारि मारत हमरा। कतऽ लए जायब? सड़को पर तऽ लोक देखतै ने। अहाँके मारबो करैया? ई खूब फल फूल, दिन दुगुना राति चौगुना रहत। आ हा हा, जय हो। खाओ खाओ। आ हा हा। की भेल बाबूजी? असली सेवा इएह करै छथि। ई जे हमर सातो जन्म 14 जन्म जरै छथि पुतहु, हम धन्य रहितहुँ। बाबूजी, अहाँके जहिया भी ओ डाँटैया, मारैया, कुछो कहैया, अहाँ बेझझक के तऽ चलि आयब खाय लए, बुझलियै? हे भगवान। अहाँ एना नहि करू। बेटाके नहि कहै छियै फोन करि कऽ? की कहबै, आइ काल्हि पुतहुए बड़ जोरगर होइ छै। ओ जे कहबो करै छियै तऽ हमरा से बेसी जे छै से ओकरा गंजन करैके अथी करै छै ओ। के अच्छा, दाइ गे कोइ दाइ। बात नहि, खाओ खाओ। ई झुनझुन्ना बुढ़वा हमरा अंगना में खा रहल छै, की बात छै? आराम से खाओ। आँय, ई हिनका नौतार पड़ल रहे की जे पूरा आसन गिरा कऽ जे खाइ छै? गे बेलजिया, ई की देख रहल छौ गे? आँय, जो ओने जे छै से हुनका बैठा देलियै हन, एने तू खा रहल छी, कथी छी गे? सुनो कनिया, माय कनिया, खाइ कोनो छै, जोक नहि, बड़ कनिया, भूख कोनो जोक लागल रहै हे बुढ़वा चुप, के। भूख लागल रहे ओ तऽ नाटक छै, नाटक छै। एनाही हमरा जे टोला मोहल्ला में के के नहि खिस्सा करै छै। अच्छा सुनथिन, सब अंगना तऽ जे छै से मांग में खेबे करै छै, भरि गाँव गुदगुद होइ छै, आब हमरो अंगना आबि गेलखिन हँ। माय हे, चुप। सुनू, हमर एना बात नहि सुनू। बोलू, नीक नहि लागै छै एना ई खाय लए मारबो दै छै। चाटा के बेला जीते ने, केहन नीच खानदान के छै दक्षिया के बेटी। गिर जाइ तू छै की जानै कपार छी एकरा पर। बारे में गे? पूरा गांव जे छै से अपन बेटा पुतोह खाय ले जे छै से पेट भरै छै एकरा, भरि गांव थारी वाला मांगने बुलैत रहै पूरा छै। गाम एकरा बारे में ई कहै छै, बेचारा के खाय ले एतना टा दै छै ने तऽ ओ एना फेंक के कुत्ता जकाँ दै छै, कानि कानि के दक्षिया सुनबो करै पहिने छै, डेली डेली। कुत्ता नहि हेत काने, बिलाइ नहि हेत काने, तऽ भरि जिंदगी जे कमेलकै ओते ओ जथा छै से हमरे देलकै हन बैठ कऽ। कुत्ता जकाँ वही खाय बेटा ले पुतोह लए ने, रखने कुत्ता छै। जकाँ बेटा पुतोह खाय ले दै है, बुझलियै? नहि, बेटा तऽ नहि छै ने। मौगिया, आब तोरा जे छै से हम खाना बंद कर छौ, अपन सब राशन पानी में ताला मारि देबै तब तोरा घमंडी टूटतौ। सुनो। हमरा किया मारि देबै? आइ हमरा एको मुट्ठी नहि देने रही, तें हमरा बड भूख लागल रहै, देखियौ, नहि तऽ दोसर बेचारा ठाम चल जाइ। सुनथिन, एक मुट्ठी तऽ चलथिन ने, हमरा एक कट्ठा लिख देथिन ने, हिनका हम सब दिन खिएबै। चलथिन, ओ घरारी छल ओहिमे से हमरा लिख हमरा लिखऽ देतै। जे खाय लए नहि दै छै ओ तऽ हमरा काटिए के राखि देतै। जहन बाप रहै छै तऽ बेटा के अधिकार कतऽ से? अखन तऽ बाप के अधिकार छै, अखन तऽ पूरा छै। ई नाटक करै छथिन, ई कोन जे छै डरामा लऽ कऽ एलखिन हमरा अंगना हमरा नहि चलऽ दै छै कनिया नहि खाइ चलऽ दै छलही एकर मतलब दोसरो दिन आयल रहौ कहियो अंगना क्या दिन आए तऽ हफ्ते में कम से कम 4 बेर 5 बेर के आबैत रहै छै अपना कन कह ई तेरी मेरी हमरा घर में भऽ रहल छलै हमरा पते नहि रहै गए बच्चा हट चल एतऽ गई में एकर लाज शरम नहि होइ छै चूरू भरि पानि लऽ लेथिन चूरू में आ नाक दरड़ि कऽ मरि नहि चाहै छनि हिनका छी ई कोन करम केलखिन हँ हम की करबै हमरा नहि दै छै तेँ ने एते बेसी नहि करू खाइ दियौ ने कनि चुप रह मम्मी आखिन नहि तऽ मारि चटा सब ठीक देखथिन आइ भैंसुर हमर रहथिन हिनका छा नहि चलियन लेकिन हम जे ने से हिनका नतीजा कऽ देबनि ई हमरा अंगना आबै छथिन मांगै लए हिनकर बेटा केहन छनि पुतहु से जानै छै अखन बाहर मे छथिन बुढ़िया लेकिन जानि जेतै तऽ आबि कऽ हमरा तेरह नतीजा कहतै कि यहाँ हमरा बाप पे जथा लिखा लेलक लिखेतनि कोइ आ एते बदलाम होइले हमरा बात तऽ ठीके कहै छथिन लेकिन आँय? की करबै पेट मानै छै कतौ ने कतौ तऽ जेबे खाय लए करबै। दै के नहि छै ओना तऽ जे छै से हमरा जते ई खैथिन ओते जे छै से हमर बसिया दबसिया ओहिना जे छै से चलि जाइ छै गाय भैंस के लाइफ हाँ, मे लेकिन हम ई देबै हम बदला मे से हटल रहै छी नहि बदला माय तऽ कथी एक काम बदला करथिन। लेबै ओकर कथी बदला लेबै गे बेचारा मोगिया तू चुप रह तू पहिले नहि अथी बुझबी रहै छै। एक रति लाज शरम नहि हिनका होइ छनि ई ज्ञान करबाक चाही देखथिन तऽ हम भाबू भऽ कऽ हिनका समझा रहल छनि आ जे हमर पुतहु रहै छै अकेला अङ्गनामे आ ई जे आबि जाइ छथिन घूस देना आ घरमे खाइ छथिन फेर टोला मोहल्ला माँगि माँगि खाइ छथिन हमरा अङ्गना आबि गेलखिन माँगि कऽ खाइ लए पेट छनि कि खेत छनि हिनकर कनिया आँय? आब कहियो कहियो एबै आइ हमरा ठा दौ आब कहियो कहियो खबरदार कहियो कहियो नहि अथिन अगर ज्यादा हानि छनि तऽ कतहु जाकऽ जहर माहौर खा कऽ मरि जाथिन या फांसी लए कऽ मरि जेथिन नहि तऽ चूरू भरि पानिमे नाक दरड़ कऽ मरि जाथिन छी धुर केहन छथिन हे भगवान ए। तेहन बात करै लाजे शरम नहि हिनका माये। एकर होइ छै छोड़ि दियौ ने खाइ तोरा कहै छौ बेशर्मी तू बात नहि समझ रहल छी दुखियारी के अगर खिया देलियै खाय लए दुखियारी तऽ छै। और बढ़बे करतै ने अपना नाटक छै नाटक पेट छै के जते खाना में हम दू दिना से दुनू प्राणी खेबै तते भोजन एक टाइम में हे माय जतना पेट में अटै छै ओतने ने खेतै आ ओ बूढ़ सूढ़ कते खाय गे धछिया के बेटी गे भरि दिन में अगर पांच अंगना में लगतै पांच थारी भात खाइ छै नहि दै छै अगर पुतोह खाय लए तब ने मांगे छै बेचारा तू इहे बुझै छी नहि दै छै बुढ़िया रहतियै तऽ हमरा सामने में ओ दिना जे हम गेलियै रहे दही मांगे लए जोड़ल लए एते गो थारी में के भात दालि तरकारी तरुआ एतेक देने रहे आ पेट छै कि कहै छै पेटो नहि उगै छै देखी तऽ छोड़ि दियै ने खाय लए दियौ ने छोड़ि केहन दियौ ने। छुछुन्नेर चालि छै आब जे बजती से आइ बाजि लो लेकिन हम बेसी दिन पर एबै ने आब सब दिन नहि एबै तऽ कमा कऽ हमरे देलखिन रहे बेसी दिन पर कमा कऽ धऽ गेलखिन रहे छुछुन्नेर जेनाही छुछुन्नेर जानवर नहि होइ छै छुछियाल बुलल अइ गली गली तेनाही छुछुन्नेर छथिन हम कहलियै हिनका मनुष्य में जन्म भेलनि कि छुछुन्नेर में जन्म ई हेतनि बुढ़िया तऽ एकदम से बजे के स्टार्ट करै छै तऽ चुपे नहि छै पहिले एकरा जाय दही आइ तोरा पाँति पाँति कऽ दागै हमर कोन गलती छै अगर भूखला भूखल लोक के एगो खिया देलियै कनिटा भात भूखल रहै छै कतौ के भूखल प्यासल आबै छै तऽ एहि टोला मोहल्ला के ई भूखल प्यासल छै एकरा बारे में हम जानबै कि तू जानबी गेल कथी जानै छियै अहाँ कहबै तब ने हम तऽ नहि जानै छियै गै हेते हेते खाइ छै देखी जतेक अगर पुतोहु बेटा आर पोता आर जे छै से खैते 4 दिन में तते एक टाइम में बुढ़वा के एक साँझ चाही एक टाइम में खाइ छै तऽ एकरे हाँ? और जल ने छै इएह ने खाइ छै कथी और अगर जा कऽ रखै अहाँ छी? जे आइ एते के खैबै तऽ हम अहाँके खाइ लए नहि देब तू की चुप देब घर ने घर बचिया के बेटी तैमे बात बुझते तऽ एते तऽ खाइ लए देबै घर ने, खर भए जाइ छी। दोसर रहते रहे ने तऽ खाना छोड़ कऽ चलि जेते रहे आइ देखा दै छियै बुढ़वा के रे ठूसै ठासै छै तैयो एक रति जे छै से शरम विचार के अथिए नहि है ई कथी करै छथिन हैं ई थार लऽ कऽ जे एलखिन से लाज शरम हिनका हो गेलखिन करथिन हैं लाज शरम होइ छनि बाप रे बाप हो भगवान हो भगवान कसैत कसैत बुझाइया अन्न एकरे खा गेलै कि अन्न अन्न के खा अरे गेलै कनिया, अहाँके हैं? घरमे झूठो उपा हाथ नहि भऽ यऽ। गेल। उपा नहि यऽ जे भरि गाँव ससुरके थारी दऽ दै छियै आ माँगि माँगि कऽ खाइ लए। आ देखो तऽ हमरा नथना गाछी जखन बोरा में कस कऽ आ सौंसे मुँह जेना कऽ लगा देबै आ तखन देखथिन तऽ कहथिन जे खाइ लए दै छै से पहिले कहत ने घर में सब चीज देखथुन राखल छै ने आ कहै छै जे आदत से आदमी लाचार रहै छै से लाचार रहै छै 3 बेर खाइ लए देलियै हन बुझलखिन माइया, नाश्ता देलियै हन माइया। एकर बाद फेर की कहै छै 2 बजे में खाना देलियै हन आ तकर बाद देखथुन जे अखन चाय बिस्कुट खेने छथिन आ तब देखथुन जे अखन हिनका से मांगि कऽ खाइ लए आयल हन हैं हमरा से नहि। बुढ़वा के तऽ बुढ़ारी में हम तेहन काथी करबै कि झाड़ू से झरुआ देबो तोरा हमरा भूख लागल रहै तें ने हम एलियै। तोरा पेट में बज्जर खसल छौ खल्ला ढुकल छौ आगि लागल छौ तोरा पेट में हम ठुस ले ना हमरा एकर तेहाइ खा ले लागल छनि हिनका। तऽ खा ले हमरा। कनिया, हैं? सुनू। केना इहो उलहन देलखिन हँ से पहिले केना कहत सुनू। शौख ने बौआ गेला कहै लए छत पर से देखलकन अंगना बाबा देखी ग ओहि अंगना में खाई हो। सुनू ने, हम अंगना में बुझली ना? रहिए, हमर पुतहु अंगना में रहै छै। आ बुझो बेटी पुतहु अंगना में रहतै तब थारी लऽ कऽ आबि जेतै, की कहतै हमर पुतहु? आँय? एकरा बच्चा फसल छै, बुझल? एकटा माय बाप एहन होइ छै जे नहियो दै छै खाय पिए ला कि ने तऽ बाल बच्चा के झाँपै छै, आ ई माय बाप छियै से पहिले कहत। एक काम करू ने, किया माय नहि बाप छै से छियै। बड़का टोपिया में बना दै छियै एक टोपिया भात। अरे एक बेर तऽ इएह इएह बना देथुन, बुझलखिन? हमही चाउर दै छियनि, हमही दालि दै छियनि, सब्जी तऽ सब चीज दै छियनि, आ बना देथुन, आ ठाढ़ मे बैसा देथुन, आ देखथुन तऽ कते खाइ छै से। बज्जर खसै बुझलखिन? हमरा अखन पास तऽ नहि इतना छै। सवार भऽ गेल अहाँके छै। ससुर छै, हम एक किया बेर तऽ बना मंगने रहियनि तऽ हिनका हमर से। ससुर छियै तऽ हम तऽ दै छियै ने। अयलन अंगना तऽ किया देलखिन खाइ लए से कहत ने पहिले। गेल एकरा ने। झाड़ू से झाड़ कऽ विदा कऽ दैते छै। अहाँ जे चौगर भऽ कऽ बाजि रहल हाँ, छियै, सुनू पहिले, ई भगैया कतऽ? ई भगैया कतऽ? सुनू, अहाँ जे चौगर भऽ कऽ बाजै नहि छियै, होइ है एको रत्ती। जे कहै छै कि झाड़ू से जे छै से किया ने मारलियै, झाड़ू से मारतो रहै तऽ तखनी एते रहै झगड़ा करै लए, झगड़ा झगड़ा करै लए नहि एतियन। सुनौ तऽ, झाड़ू झगड़ा करै लए आबै छै, झाड़ू से मारै छै ओहि आदमी के जकर अपराध नहि रहै छै, आ जे आदमी के ओ मांग के अबै छै ने, मांग मांग के खाय लए, एक दिन के नहि छियै, सब दिन के आदत है, छियै। चुप रहू। से पहिले कहू। ई नाटक तकर बाद हमरा कि अहाँके नहि बढ़ाबै छथिन, हमरा उलहन दै अहाँ छथिन, अपना से कहू ससुर ने के पहिले। मोन बढ़ेने आँय? छियै जे नहि मांग मांग कऽ खइयौ हमर धन। हम नहि मोन धन बढ़ेने छियै, बुझलखिन? हमर ससुर छै कुत्ता, कुत्ता कुत्ता, ठोठरी ठोठरी दाबि देबै एना कऽ, एक ठोठरी दाबि देबै कि ने तखन खेनाइ निकलि जेतै। अरे एक बेर तऽ कहलियै लेकिन हमरा हाँ, भूख फेर चलो, लागल यऽ, हमरा भूख नहि लागल छै, भूख लागल छै, राक्षसी ढुकल छै, तऽ राक्षसी जे दिखै छै। शरम सँ खुश तैं। आदमी तऽ गैस सुगर मर उसन उसन के खेल। ना, शरम एको रत्ती हेबे नहि करै छै। छियै कि इंडिया के गेट छियै कि खेत छियै से तऽ हमरा कुछ पूछे भगवान भगवान। नहि खाय लए दै छियै। छियै हमरा छोड़ि देलक। खाय लए से नहि दै छियै, खाय लए अहीं दै छियै, ठुसै लए। अहीं दै छियै, एक दिन तऽ थारीमे दऽ दै छियै अखन ताहि सँ। लोक देखने से पहिले कहू ने। जोर सँ बाजै छियै, लेकिन लोक एको देखने रत्ती जोर अथी सँ लगल। बाजै छियै, नहीं दै छियै ठुसै लए सब दिन के आनि आनि कऽ कऽ। ई बुढ़वा तऽ सबके उल्हना उपरा से तर करै छै। खाय लए शरम नहि हेबे दै नहि करैया एको रत्ती। आइ एतेक भात बना देबै एक टोपिया के तऽ भरि रोज खैते भरि लाद में बना के देबै, सानी बना के देबै ने तखन अहाँ बुझबै जे खाय लए दै दियौ। छै। लेकिन खबरदार, बुझलियै? दोसर दिन से कहै सास छी। अहाँके ससुर जे हमरा अंगना तऽ जे ने से हम हे, अहाँके हमरा करब। दुआरे हमहूँ झगड़ा कह नहि दै करू। छी, समझलियै? खबरदार, आइ दिन से जे खाय लए देलियै, झाड़ू से नहि झटलियै तऽ अहूँ के जेना बच्चा खसा देबै, टाटी से देबै, मार के देबै, झगड़ा एकरा खूब पेट में घाव कऽ देबै। कनि दूध दूध एकरा कऽ देतै बढ़िआँ से। बाप बाप, रे, चल, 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 बच्चा हमर आइ तक ककरो से कुछ चल चल, आइए एकरा देखा दै छै।